कते दिनाके बाद आबि रहल रहियै? 2 साल एहिसँ पहिले छुट्टीमे आयल रहियै, फेर 2 साल भेलै, 4 साल भेलै, फेर छुट्टीमे आबैत रहियै। अपनेके नाम पहिले कहियौ। देवचंद्र मुखिया। देवचंद्र मुखिया। हाँ जी। घर तिलाठी कोइलारी गाउँपालिका 3, वार्ड नंबर 3। हाँ, सकरपुरा। सकरपुरा। हाँ। सऊदी गेल रहियै? सऊदी गेल। अपनेके घटना कथी कथी भेलै से कहू तनिटा, घटना शुरुआते। शुरुआतेसँ कहबै ने। तऽ काठमाण्डूसँ जँ हम आरके ओतऽ आइससँ 10 बजे गाड़ीपर बैठलियै, 10:30 बजे लगभग अहिना। दिनके? हाँ, दिनके। तऽ ओ गाड़ी आबैत आबैत ने बैठलियै, काउंटरवलासँ बात केलियै तऽ कहलकै बोलू लहानसँ तोरा मेल देबौ राजविराजके, ठीक छै? कहलियै ठीक छै, मेल देबही तऽ चल, कोइ बात नहि, चलि जेबै ओतऽ, मेलेके हमरा काम छै, जगह पहुँचैके ने। से हम सुनि कऽ कहलियै ठीके छै। आब लहान एलियै, 10 बाजि गेलै, 10:30। ओकर गाड़ीवलाके कहलियै, हमरा कहलियै मेल देबै तऽ मेल दिअ। तऽ ओ की कहलकै, आब गाड़ी भाड़ा नहि मिलतौ, या 100 टका ले, टेम्पू कोनो पकड़ि कऽ चलि जो। हम कहलियै एते दूरमे हम केनाके जेबै टेम्पू तेम्पू पकड़ि कऽ? सेहो कहलियै तऽ कनि ओकरासँ वातावरण भए गेलै बाते बातमे। आइसवलासँ? हँ, आइसवलासँ। तऽ आब चिन्है जानै तऽ नहि रहियै ओकरा हम ने। तऽ कहलकै, ओ ओतेक कहि कऽ गाड़ी लए कऽ चलि गेलै। ठीक छै, 10 मिनटके बाद हम ओतऽ खड़ा छियै, एकटा बुढ़बा टेम्पूवला, दाँत फड़कल छै ओकर, ओ टेम्पू लए कऽ एलै। टेम्पू लए कऽ एलै तऽ ओ बुढ़िया जे एकटा रहै, ओकरो बेटा कहाँ दना आब विदेश से आयल रहै कि काठमाण्डूसँ आबैत रहै, भगवान जाना, हमरा थाह नहि रहै। तऽ ओतहि उतरलै हमरा सङ्गे। तऽ ओ बुढ़िया कहै छै, बोलू हमहूँ, हमरो बेटा एलै या विदेशसँ, एकरो हम लए कऽ एलियै ई टेम्पू 1000मे कए कऽ। तऽ कहलियै खुशीवला बात छौ, जो। तऽ हमरा आरके की केलियै, तीनू गोड़ा पहिने कहलकै नहि, तोहर गाड़ी ताकि दै छियौ। तऽ हम तीनू गोड़ा बुढ़ियाके ओतऽ राखि कऽ हम तीनू गोड़ा गाड़ी खोजऽ लागलियै। कोनो गाड़ी घोड़ा नहि मिललै साधन। तब लास्टमे ई बुढ़िया कहै छै ए टेम्पूवला, सिटीवलाके, बोलू तोहेँ छोड़ि दहऽ। तऽ कहै छै पैसा कतेक देबही? कहलियै 3000 टाका देबौ। आब कतेक लेबऽ? ओ कहलकै पहिने 3000 लेबौ। तऽ कहलियै चलऽ ठीक छै, जगहपर हमरा पुगा दए, 500 फाजले हम दए देबऽ। से सब हम कहि कऽ कहलकै ठीक छै। सामान तामान लोड केलियै तऽ महिला की केलकै, जाहिमे सामान राखलियै पाछाँमे, तऽ महिला बैठ गेलै ओहिमे। तऽ हम कहलियै आब महिला आरके तऽ छोड़ा छड़ रहै छै, इज्जत करै छै, चल आब बैठ गेलै बूढ़ पुरान, तऽ हम कनि आगेमे बैठ रहै छियै ने, से हम सोचि कऽ आगाँमे बैठ रहलियै। तकर बाद 10 मिनटके बाद गाड़ी खोललकै, चललै गाड़ी। स्पीड बहुत केने रहै, ओहिसँ हम कहलियै अंकल हौ, एतेक स्पीड नहि करऽ, कनि स्लोए गाड़ी चलबऽ रातिके समयमे। कहै छै हे, हमर गाड़ी इहोसँ बेसी स्पीड होइ छै। कहलियै स्पीड होइ छौ ने, लेकिन अखन चारि चारि आदमी छै, कनि तरीकासँ गाड़ी चलबऽ। कहलकै ठीक छै से तू टेंशन नहि ले। एहिके बाद की केलकै, ओ हमरा धक्का दए देलकै ओते स्पीडमे पहिने। गाड़ी अपने जे छै से लहानसँ ई भगवानपुर वाला रोड भए गेल। भगवानपुर, हँ, ओना लए कऽ चलि गेलै हमरा। तऽ ओ माय बेटा जे रहै, ओकरा छोड़ै खातिर ओना गेलै। कहलकै ओहि दिना एकरा छोड़ि देबै आ अपना आरके ओना चलि जेबै, से कहलकै ओ। खोलाकी राजमे। हँ, तऽ से भेलै। तऽ ओ हमरा जे धक्का जे देलकै, तऽ धक्का देलकै तऽ पहिने टाँग हाथ नहि टूटलै हमरा, एहिना चोट लागलै। से हम अहाँके सामने यऽ, देखियौ हाथमे, एहिमे एहिमे चेहरामे चोट तोट एना लागल छै। गिरलियै तखन आ तकर बाद ओ टेम्पू पाछाके हमरा जाँघपर चढ़ेलकै। जाँघपर चढ़ा कऽ चक्काके जे नचबै नहि छै एक्सलेटर दए कऽ, ई हड्डी हमरा टूटलै। तखन हम बेहोश भए गेलियै। बेहोश भेलाके अहाँके धक्का दए कऽ ओ अहाँ जे गिरलियै, तकर बाद गाड़ी फेर घुमा कऽ अहाँके मतलब ओहि पैर पर, हाथ पर चढ़ेलकै? पैर पर। पैर पर। पैर पर पहिने चढ़ेलक, जाँघ पर। जाँघ पर चढ़ ओ जे एक्सलेटर देलकै ने, चक्का नहि नाचै छै, तखन हड्डी हमर टूटि गेलै। हड्डी टूटलै तखन हम बेहोश भए गेलियै। तखन से ओ कए दे चढ़ेलक, नहि चढ़ेलक, तऽ हमरा था पता नहि। तऽ आधा घंटाके बाद हमरा कोइ लागै छै जेना उठबै छै, देवे धर्म उठेलक कोइ हमरा, आँखि खोल बोलो, आँखि खोल। तऽ हमरा आँखि खोललियै। आँखि खोलै छियै तऽ कोइ कतहु नहि। हाथ एना करै छियै, घिचै छियै तऽ हाथे नहि छै। टाँग घिचै छियै तऽ टाँगके देखै छियै हड्डी तड्डी ओना निकलल, जाँघ ताँघ गिदरी गिदरी, तऽ हाथो एना गिदरी। ओतऽ आब तऽ हमरा हपलेस भए गेलियै। आब माय गो, बाप गो, बाबू गो, ओतऽ हल्ला करियै जोरसँ तऽ प्रहरी 2टा 3टा ओ सुनलै, दौड़ कऽ एलै। तऽ वएह हॉस्पिटल तोस्पिटलमे भरना केलकै, कनोला आर लगेलकै, जे दबाइ भेलै से केलकै यऽ। तऽ ओतऽसँ पुछलकै पहिने पापा आरके नाम। तऽ नाम कहलियै, गाँवके नाम कहलियै। तऽ कुनौलीमे फोन केलकै प्रहरीके, 2टा प्रहरी एलै घरपर। घरपर एलै, पापा आरके कहलकै एना एना बात। पहिने नहि कहलकै तऽ जे डर भए जेतै, कहलकै छोट मोट चोट तोट लागल छै। से सब कहिके तऽ सब फैमिली आर गेलै एतऽसँ कुनौली, तऽ ओहि दिना बिनाठ लगल गेलै। एते घटना भए गेल। ओ आदमी सब अखनी पकड़ल छै, ककरो कि नहि पकड़ल छै? महिला पकड़ायल छै, या ओकर बेटा या ओ टेम्पूवला भागल छै।